प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा प्रस्तुत छी आजुक किछु विशेष खबर के संग। आजुक खबर अछि वित्त मंत्री निर्मला सीतारमण जी लड़खड़ाइत अर्थव्यवस्था के देख के लड़खड़ाइत अर्थव्यवस्था के बचाबऽ के लेल प्रेस कॉन्फ्रेंस के द्वारा केलथि बड़का ऐलान। सुनू हुनकर द्वारा प्रेस कॉन्फ्रेंस में कहल गेल ई गप सब। That those affected directly and particularly the poor, the migrant workers, the women, the disadvantaged of the society, since the lockdown commenced, will have to be reached out with tangible help and assistance. It's only 36 hours since the lockdown has been imposed. And therefore now we have come with a package which will immediately take care of the concerns, the welfare concerns of the poor and suffering workers and those who need immediate help. So the package that we come up with will benefit those migrant workers, those poor, those urban and rural poor, and the women. And this Prime Minister Garib Kalyan scheme that we want to come out with is expected to meet a total of 1,70,000 crores. सबसे पहिने कहलथि जे 1,70,000 करोड़ के आर्थिक पैकेज के घोषणा। वित्त मंत्री कहलथि जे भी व्यक्ति एहि रोगसँ लड़ि रहल छथि आ जे चिकित्सा क्षेत्रमे काज कऽ रहल छथि हुनका 50 लाख के बीमा कवर देल जेतै। ई लाभ 20 लाख कर्मचारी के भेटत। ओ कहलनि जे कोनो गरीब वर्ग भूखल नहि रहै ताहि लेल सरकार पूरा व्यवस्था केने छथि। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना सुनिश्चित करता जे हर गरीब के भोजन भेटे। योजना के अंतर्गत 5 किलो अतिरिक्त गहूं या चावल आगू 3 महीना तक भेटत, संगहि 1 किलो दालि सेहो भेटत। अप्रैल के पहिल हफ्ता में किसान के खाता में नगद 2000 के किस्त सेहो पहुंचत, जाहिसँ देश के 8 करोड़ 70 लाख किसान लाभान्वित हेता। निर्मला सीतारमण जी कहलथि जे बुजुर्ग, विधवा आ दिव्यांग के लेल 1000 रुपया नगद अतिरिक्त भेटत। ई लाभ 3 महीना के लेल अछि जे 2 किस्त में देल जायत। ई योजना के फायदा 3 करोड़ जनता के भेटत। संगहि मनरेगा में काज केनिहार देहाड़ी मजदूर के 182 रुपया के जगह 202 रुपया कऽ देल गेल अछि। और जे केओ उज्ज्वला योजना के लाभार्थी 8 करोड़ महिला छथि हुनका सेहो 3 महीना तक मुफ्त में सिलेंडर देल जायत। एकर अलावा अतिरिक्त 3 महीना तक महिला जनधन खाता धारक के सेहो 500 रुपया के लाभ देल जायत, जाहिसँ 20 करोड़ महिला लाभान्वित हेती। दीनदयाल योजना के तहत महिला स्वयं सहायक समूहक महिला सबके 20 लाख के लोन सेहो भेट रहल अछि, जे पहिने 10 लाख तक सीमित छल।